तंग छी काम धाम कऽ के मालो जाल के देखनाइ घरो दुआर देखनाइ ढोरबा रौ। हाँ बाबू। कतऽ चलना? कनि अबै छै किराना दोकान से सब्जी लऽ लेलियै हन तऽ करुआ तेल नहि, मसाला सब नहि है का, तऽ अबै छै खरीदने दोकान से। ठीक छौ। तब तक जे आँच पजारि के रखिया। ठीक छौ बा, हम रखबो आँच पजारि के। ओदन तर अहाँ के। ठीक छै, ठीक छै, रखबो आँच। अबै छी अहाँ। आब के फरमा देलक हमर बौआ आँच पजारि के, आब हम खाना बना के राखै लए। अखन देखै छियै चूल्हो पर खालिए छै, बर्तनो सब आनऽ पड़तै, धोअ पड़तै से बर्तन। परिवार नहि रहने भाइके बड्ड कठिन यऽ। ये कतऽ गेलियै? के ककरा खोजै छियै? एगो मर्दाबा छलै हन। हँ, की भेल छै? सब्जी आर लेलकै, बा देखियौ सब्जी अतै छै, इएह सब्जी सब लेलकै, कहलकै बाद में पैसा देब, से पैसा लै लए एलियै यऽ। पैसा लै लए एलियै? हँ। उधारियो बेचै छियै? ई लऽ लेलकै उधारी, कहलकै पैसा छुट्टा नहि यऽ हमरा लग, से हम अहाँके बाद में देब। तऽ हमरो दऽ दिअ ने। ठीक छै, तऽ अहाँके ई के है मर्दबा घर के? हमर छै, बेटे छै। ई मर्दबा अहाँके बेटा यऽ? हँ। तऽ वएह लेने है सब्जी। उएह लेने छै? हँ। ओ गेलै हन कनि किराना दोकान दिस। अच्छा, किराना दोकान दिस? हँ। तऽ पैसा तब धोने दिअ मालिक। पैसा उएह दे। उएह देतै? तब कखनी एतै नहि एतै से नहि जान, हमरा की पता कखनी एतै। बैसू अगर नहि ने। देब पैसा तऽ हम सब्जी लऽ कऽ जाइ छी आउ ने बेच लेब बैसू ने बाहरे। बैसू ने कनि। हम बैस कऽ की हँ, करू? सुन्दर बैसब बड़ तऽ लागै। आउ ने बैसू ने, पंखा आइ। चला दै छी, आउ ने पंखा लग बैसू ने। छोड़ू हमर हाथ। आ देखै कते मे काल बड़ बैसू हम, हमरा काम काज के हम टाइम कहै छी ने यऽ। बैसला, बैसू ने। अच्छा ठीक है, कनी काल बैस रहै छी। अहाँ बड़ सुन्दर लागै छी देखैमे। तऽ सुन्दर छी तऽ की करू, की तऽ ई करू? सब कथी लए बेचै छी? बेचबै नहि तऽ घर दुआर केना चलतै? केना के दू कोर अन्न जेतै मुँह में? हमरा केना जेना पर हमरा जेना शादी करबै? गै म्या, गै म्या, धै। ई बेचै छै एहिसँ बेसी बाबा, अहाँके एहन बात नहि करू हमरा लग। हम शादी बाबा करबै। नहि छियै। अपन उमर देखू कनी। मोछिलू तब बुझबै ने छोड़ा छियै। गै म्या गै, मोछ छिला से लोग छोड़ा भऽ तऽ जाइ नहि छै? भऽ जेतै? लोग है 60 साल के, 80 साल के बुढ़वा काना नहि छोड़ा नहि भऽ एखन मोछ हमर भेलै छिला से। मुश्किल से 30 साल भेलै हँ, तते हम बूढ़ भऽ गेलियै? 30 साल? हँ। 35 साल के बेटा लगे है अहाँ के। कथी? आ अहाँ के 30 साल भेल? तऽ बेटा दुबरायल तुबरायल छै तें बुझाइ छै। हैं, ई कोन बात? हमरा एहन बात नहि कहलियै करे। ने अहाँके बड हम सुख देब अहाँके, सहिए ने जे खेबै से सब देब। कथी जतऽ सब कहबै देब? घुमबै लए। कतऽ से देब? बुढ़ारी छी, लाठी पर चलै छी, ए, हमरा कतऽ से सब हमरा सामान पाइके पूरा कमी नहि यऽ, 80,000 रुपया छै अकाउंट मे। 80,000 रुपया अकाउंट हँ। में? आ रौद मे बौआइ छी से हम बौआ देब अहाँके। आ घर घरारी सब? घरारी कम से कम 5 बीघा यऽ हमरा। 5 बीघा? हँ, घरारी देखै छियै कतऽ से कतऽ तक छरदवाली देल छै। के माय के माय, ई बुढ़बा के पास अते घर घरारी है आ प्लस बैंको में पैसा छै, लेकिन एकर बेटा बियाह के बात करै छलै, ओकरा से बियाह कऽ कऽ हम कथी करबै? ओकरा पास तऽ कुछो नहि है, लेकिन एकर बाप के पास तऽ अते चीज है। अब बेउरा हमर घर वाला ओकरा लड़े के हमर जिंदगिए बर्बाद भऽ जायत। ऐसे नीक के काम करै छी, बुढ़बे से शादी बियाह कऽ कऽ ओते सेट भऽ जाइ छी। आब बैसू ने। कहलियै हन। हँ। तऽ बाजू ने, अहाँके छुएमे हमरा मोन लागै छै। कनि दूरे रहि कऽ। दूर कथी, कोइ देखै छै थोड़े? तऽ अहाँ हमरा से बियाह करबै तऽ सब कथू हमरा देबै ने? अहाँ नाम सब रजिस्ट्री कऽ दे। सच में? हँ, सच में। तऽ बियाह से पहिले? पहिले पहिले सब चीज कऽ लेब तब ने, विवाह तिवाह कऽ लेब तब ने लिख देब बियाह के बाद। तऽ अच्छा। अहाँके अखन हम लिख देब तऽ कोन ठीक यऽ, भागि जेबै तऽ कोनो बात तऽ साबुत सही होइ कहै छी, छै। कोनो ठीक है। अच्छा नहि भागबै, सेनुर दऽ देब तकर बाद हमरा लिख चलू देब। ने घरमे बैसै छी। घर में बैसै छियै? हँ, चलू आउ ने, टीवी सब देखब, टीवीओ लगेने छियै। टीवीओ है? हँ, घर में छी, चलू ने। पंखा दुनू गो तंखा सब दू है। गो घर छै तऽ अहें के नाम से दऽ देब दुनू घर। दुनू घर? हँ हँ, चलू। के माय के माय, ठीक छै, आ इएह घर यऽ? हँ, देखिए है, देखिए टीवी छै ने। दाइ गे। देखिए। हँ, ई कथी पर चलैया? ई अखन लाइन पर चलै छै। कि दाइ गे दाइ, रूम अबै छै। कते ठंडा यऽ अहाँके, कते ई नीक रूम ठंडा में एसी जते रूम छै, छै ने फूस फास के हाँ। एकदम ठंडा हवा छै, कुल कुल हवा छै। हम कनि आराम कर लू? हँ, कर लू। आब हमरा सब दिन अही रहै के ने? रहबै तऽ और सही में आनंद बियाह बात करबै? छै। सही में बियाह करबै? हँ ना? सहिए में। अच्छा तब ठीक है, तब आराम कर सकै छी हम। हाँ। प्यारे सब दुखाइए? आँय? जानि दू। प्यार जानि देबै? तऽ की भऽ जेतै? आइ के तऽ- अच्छा ठीक छै, जानि दू। आब एक लेखे विवाहे करबै तऽ की छै? आ ठीक छै, जानि दू। अहाँ थाकि गेलै, माथा पर उठा के अनलियै से। बड्ड कहै ओहि लए छी बाजैत नहि ने घरवला सब। आब कोन घर वाला मारबा आब जेबै नहि ने? नहि जेबै, मारबा रहन तऽ कोइ घर आ वाला के। मोबाइल सब नहि ने लिया संगमे एखन? नहि छै अभी मोबाइल सब हमरा संग में। अच्छा, खाना कथी खेबै, मंगा दू? खाना? हाँ। होटल से मंगा देब ऑर्डर काका। तोते फोन करबै तोते आबि जेतै लऽ के। गे माय, गे माय, चिकन चिल्ली। हाँ। तंदूरी। ए उ सब तऽ तोते आबि जेतै। दू रंग। हाँ। दू रंग वेराइटी भेल आओर पनीरो सब। पनीरो के। हाँ, कम से कम 10 रंग के। भऽ जेतै, जे कहबै से हम अहाँके देब। हाँ गे दाइ, हम गे दाइ। एते दिन से जे जे मन करते से हम खेबै तऽ। हाँ, तऽ आराम से रहबै, हमरा एला कुछो करहु नहि पड़तै। आ दिन भर जे घुमि घुमि के तऽ करी बेचै छलियै, ओहो नहि करऽ पड़तै। हम अही लए रहब आब सब जते दिन। घूमै छलै रौद मे, ओहिसँ बेसी अहाँके हम सुख देब। हाँ। से तब कहबै तऽ हाँ, कोनो घरमे लू हम। तब तऽ अहाँके छोड़ि कऽ हम कतहु नहि जायब, कतहु नहि। से कहऽ पड़त ओकरो। हाँ। बाबू, बाबू हौ, देखा देखा, कहाँ गेलै बुढ़बा? देखियौ, चूल्हियो नहि पजार रहलै। कहलै चूल्ही पजार के रखै लए, आ से कतऽ से गेलै पता नहि। घर खूकर है का बाबू? आँय? ओ बाबू जाय घर में है, घर में, लेकिन अकेले ही घर में करे की है से नहीं जाए। हाँ, कहै छी नीक लागै है किया? नीक को। हरी बाप। हाँ। एकदम कुल कुल ठंडा लागै छै। हाँ। ऐसी के तऽ तरह। कते नीक लगै, दुनू के हंसे पड़ जाइ छै। हरे बाप, हैं? हाँ हाँ बाबू, बाप रे बाप, हौ केहन भऽ गेला तू कुकाला? आँय, केहन तू कुकाला भऽ गेला? कथी कुकाला भऽ गेलै? कथी भऽ गेलै? हम कुमार छी तऽ हमरा लए तू सोचै नहि छक? आँय, आ तू अपन जोगार खोजै छक? तऽ हम अपन नहि खोजियै? हमरा दिक्कत होइया तऽ ए, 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 अहाँ फेर मारै छी। अहाँ तऽ हमरा लए ने बात केने छलियै? आँय, तऽ फेर हमरा बाबूके फेरमे किया पड़ि गेलियै? दूर जाओ, अहाँके बाबू के फेर में किया नहीं पड़ू? अहाँके बाबू के पास पैसा है, कौड़ी है, धन है, दौलत है, लेकिन अहाँके पास की है? हाँ, कुछ जो सब- कुछो नहीं। हाँ हाँ हाँ, खाली बोलिए पर प्यार नहीं बाप होय के है, बोलिए पर जिंदगी नहीं बीते है। अरे, बाप के संपत्ति बेटे के न होई है। अच्छा, तो जब तक बाप के पास संपत्ति तब तक बाप के बौआ पास तोरा नहि अब गप करही नया लागतो। हाँ। देखियौ ए। ए, की करै माय छी? लगतै, माय लगतै। नया नहि लागतै। हौ हौ, उमरे पर कोनो चीज नीक लगे कथी? तोरा नहीं जोचै ह। तऽ उमर हमरा नहि यऽ, मोछ कटा लेबै तऽ तोते जवान भऽ जेबै। ने ना मात बुझतै। इधर आबा, इधर आबा, इधर आबा। तू बात नहीं बुझबा। हाँ, आइयो। हाँ। कुमार बेटे एतऽ घर में पड़ल है। आइ हमर तुरिया सब कते के विवाह शादी भऽ गेलै, धियो पुता सब भऽ गेलै, आ से जे है हमर शादी के विचार तू कऽ रहल हन, आ अपन तू जोगाड़ खोज तऽ अपन जोगाड़ करबै तब ने तोरो कऽ देबो दोसर दिन। नहीं, तोहर आब उमर नहीं है ई सब करे कथी के। उमर नहि छै हमरा? उमर अखन बहुते यऽ बचल। बता छ, इधर बता की? ने बा। तोरा सबके तो जवान लागे। कहलकै जे उमर भऽ गेल। लागे छै। कचरी पर जाय वाला मन, एकरा कचरी खाय के मन करै ये। की? क्या दिन के मेहमान है हमर बाबू? आय, कतबो ई तऽ दिन- पाकल आम के तरह है, कखनी गाछ में से गिरते नीचा आ धऽ के चितरन के फाड़ि जेतै, कोनो गारंटी नहीं है। अच्छा। हम्म। लेकिन कोई बात नहीं, आब बात फिक्स भऽ गेल है। आब हम पलटी नहीं खा सकै छी, नहीं खा सकै छी पलटी। ये हम छी जुआन ने, बुझलियै? हमरा से अहाँ करू, ओकरे बेटा भेलियै ने, ओकर संपत्ति हमरे भेलै। बात गौर करियौ। नहीं करे के है। बाबू। चल चल, घर चल। हाँ, चलो, ओना तो बकवास कर रहल है दुनू। हे, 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 हे। फेर घेरे छी। आइए ना जी, आराम करते हे, हे, हैं हे, दोनों लोग, आइए। हे, केवाड़ी खोल, ए केवाड़ी खोल ये बाबू। रह, की की की? बुझियौ, बुझियौ संस्कार बाबू, अपने साफ जुग जमाना देख लियौ। आय, बुढ़बा के ई लीला करे के जे समय है? ऐं रे, लीला करे के तऽ हमर सबके समय होके चाही, कियाकि हमसब जर जुआन छी। आ से देखियौ पति था बाबूके, हम्म? हम कुमार छी तऽ हमरा लेल नहि खोजलकै कनिया मनिया, आ ई अपने जोगाड़ कहाँ से उठा कऽ लऽ एलै। बुझियौ तऽ एनो एनो बात होइ है का। आ हम केलिए, कहलिए कि हम मौगी से बियाह हम करब, सब चीज बात फाइनल भऽ गेल रहै, लेकिन कहाँ से ने कहाँ से हमर बाबू बीचमे टपकि कऽ आ ई अपन बात फाइनल कऽ लेलकै। बुझियौ तऽ एनो बात होइ है का। बेटाके शौक पर पानि फेर दियौ, अपन शौक पूरा करियौ। आँय, एहन काज हरगिजो नहि करब अहाँ सब। ई सब उमर पर ठीक ए कोनो बात जे करै है लोक, से उमरेके हिसाबसँ करै है। उमर जे यहाँ खतम भऽ जायत तऽ ई सब शोभा नहि दै है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे हमर बाबूजी केलक हन से काज भूलो के नहि करब।